डॉक्टरनी जी, हमरा एगो समस्या अछि। हँ हँ, की समस्या अछि? हम ककरो से बात करै छियै तऽ हमरा ओ आदमी देखाइए नहि दैया। अच्छा, कखन कहैया ई, कोन समय में? अरे फोन पर बात करे के समय में। अच्छा। जहन हम ककरो संगे फोन पर बात करे छियै तो आदमी देखाइए नहि दैया, खाली आवाज सुनाई दैया। कनी नीक से इलाज कऽ दिअ हमरा, अहाँ एहन डॉक्टर के जरूरत अछि। अहाँके कोनो डॉक्टर के जरूरत नहि अछि, पागल खाना के जरूरत अछि। कोनो नीक मेंटल डॉक्टर देख कऽ हॉस्पिटल चलि जाउ। नहि नहि, हमर इलाज अहीं कऽ दिअ, जे पाइ लगतै से देब, जतेक पाइ चाही ओतेक पाइ देब, बस कनी नीक से इलाज कऽ दिअ बस। बहुत ज्यादा पाइ लागत से पहिले कहि दै छी। पाइ के कोनो कमी नहि अछि हमरा लग, पाइ उझिल देब, अहाँ पाइ के बिल्कुल टेंशन नहि लिअ। अच्छा, कोन ग्रुप अछि अहाँके? फेसबुक पर झा भैयारी नाम से ग्रुप चलैया हमर, आ व्हाट्सएप पर देसी दारू नाम से ग्रुप अछि। अरे हम ब्लड ग्रुप के बात कऽ रहल छी, इंस्टाग्राम के औलाद। हमरा भेल जे अच्छा, अहाँके 40-50 टा टेस्ट हैत, करबा लिअ। 1 लाख खर्चा हैत, 50,000 एडवांस काउंटर पर जमा करबा दियौ। अहाँ के लेल तऽ हम किछु करबा सकै छी। प्रणाम डॉक्टरनी साहब, प्रणाम करऽ चाहब अहाँके। प्रणाम प्रणाम, कह की समस्या छौ? है, अहाँके नहि कहलहुँ है, हिनका कहलियनि है, डॉक्टरनी साहब के। प्रणाम डॉक्टरनी साहब। है, आ तऽ हम छियै मेन डॉक्टर, हमरा कह की भेलौ है? नहीं, हम ई मैडमे से इलाज करायब, हिनके इलाज हमरा असर करत जे छै से। अहाँ से इलाज तिलाज नहीं करायब, मैडम से इलाज करेबै। पहिले सुनि लिअ बात साफ साफ। सार के, अरे भाई ओ कंपाउंडर छै यार, हम छियै मेन डॉक्टर। अच्छा, तऽ फेर हुआ ओ के छथिन, ओ जे कोन पर हुआ ठाढ़ छथि पीरा कपड़ा पहिर कऽ, ओ के छथिन? ओ डॉक्टर नहि छै, साफ सफाई करे वाली छथिन। तऽ हुनके से इलाज करवा दिअ ने यार, हमरा जल्दी ठीक भऽ जायत यार। ये हमर इलाज कऽ देब। हे रे बजर खसुआ, मुहे में आगि ढारि देबो कर फुट्टा कहाँ के, हमरा से इलाज करेताई। रौ बह। रे बह रे, एगो बात कह, तू सार के इलाज करबे ले लेली हैं कि लाइन मारे ले लेली हैं, से कह सार। अच्छा ठीक छै, यही इलाज करू, फेर की करबै, हमरो नसीब 3-4 रंग के बीमारी अछि हमरा। देखी बौआ, तोरा चेक चाक कऽ कऽ हमरा एना बुझा रहल अछि जे तोरा मलेरिया बीमारी छौ। डॉक्टर साहब, अहाँके पक्का यकीन अछि, पूरा विश्वास अछि अहाँके कि हमरा मलेरिये अछि? कियाकि हम काल्हि अखबार में पढ़ैत रही, एकटा डॉक्टर एकटा मरीज के मलेरिया के इलाज करैत रहि गेलै, मुदा मरीज के मरला के बाद पता चललै कि ओकरा तऽ टाइफाइड छलैया। अरे तू टेंशन नहीं ले यार, हम सब एहन ओहन डॉक्टर नहीं छियै। हम जे मरीज के मलेरिया के इलाज करै छियै ओ मलेरिये से मरै छै, कोनो टाइफाइड आ बिलेमिया से नहि। अच्छा तहन ठीक अछि, तहन अहाँ पर हमरा विश्वास अछि। अच्छा, दोसर कोन बीमारी छौ तोरा, जल्दी कह, हमरा माउस ले जेबाक अछि, साउस ले, हमरा साउस ले माउस लऽ कऽ जेबाक अछि। हाँ। साहेब, हमरा टेंशन में साहेब, हमर दोसर बीमारी जे अछि से हमरा बहुत हमेशा टेंशन होइत रहैया, मतलब डिप्रेशन में रहै छी हम हमेशा, टेंशन मतलब पता नहि केना बड़की बड़का समस्या अछि हमर टेंशन वाला। अच्छा, फेर टेंशन में रहै छी तऽ की करै छी से कह पहिने। जी डॉक्टर साहब, मंदिर चलि जाइ छी जहन का टेंशन होइया। वाह बहुत सुंदर, ओतऽ जाकऽ ध्यान करै छे गे? अरे नहीं यार, लोग सब जे बाहर में जूता चप्पल रखने रहे छै ने, सबटा के इम्हर से उम्हर कऽ दै छियै, मिला दै छियै एक दोसर में, फेर लोग सब जहन बाहर निकलै छै तऽ टेंशन में रहै छै, फेर हम ओकरा बैस कऽ देखैत रहै छियै आ ओकरा सबके देखैत रहै छियै, ओकरा सबके देख कऽ टेंशन में देख कऽ हमर टेंशन टेंशन दूर भऽ जाइए यार, मजा आबि जाइ छै, की कहू। रौ बाय, तोरा एहन एहन 2-4 गो और पेशेंट आबि गेल ने तऽ सार के हम सब आत्महत्या कऽ लेब। तोहर इलाज करैत करैत हम मेंटल हॉस्पिटल चलि जायब सार के। वएह दुआरे कहि रहल छी ने, हमरा डॉक्टरनी जी से इलाज करबा दिअ, नीक से इलाज कऽ देतियो हमरा। हुनके सबके इलाज जे छै से असर करैया। लेडी डॉक्टर के इलाज हमरा जल्दी असर करैया, मेल डॉक्टर के इलाज हमरा जल्दी असर नहि करैत रहैया। गलती भेल हमरा से भाई, गलती भेल। तोरा एहन आदमी के इलाजे नहि करबाक चाही। हमरा एगो और बीमारी अछि डॉक्टर साहब। कह, जल्दी कह। हम ककरो गारि पढ़ै छियै ने तऽ हमरा लीवर में दर्द करऽ लागैया। कहीं लीवर नहि तऽ चेंज करबऽ पड़तै आउ। लीवर में दर्द करै छौ? हाँ डॉक्टर साहब, की कहू, हमेशा लीवर में दर्द करत रहैया। समस्या गंभीर बुझा रहल अछि। ई दारू सँ सेहो भऽ सकैया। अच्छा ई कह, तू दारू पीबै छै की? मंगवा लिअ, लेकिन पैक छोट छोट बनायब आ चखना के सेहो जरूरत नहि छै। बिना चखनो के मारि देबै जे छै से सार के। खाली टा बेसी से बेसी अगर बेसी भऽ जाय तऽ हमरा कहि देब। सार के हम ऑफर नहि दऽ रहल छियौ रे, हम पूछि रहल छियौ जे दारू पीबै छै कि नहि। वएह दुआरे तऽ लीवर डैमेज भऽ गेल, वएह दुखाइत रहै छौ तोरा। छोट पैक आ पैघ पैक केने छै सार के। आ तऽ हम दारू के ठेका खोलि कऽ बैसल छी रे बेचना बेटा सार। दारू के ठेका तऽ नहि, मुदा दवाई के ठेका तऽ जरूर खोलि के बैसल छी। ओना ओ दुन दवाई आ दारू तऽ दुनू एके चीज छै यार। देखे नहि छियै लोक सब बात बात में कहै छै कि दवाई दारू के पैसा एना ओना, दवाई दारू एक संगे कहै छै ने, तऽ दुनू तऽ एके चीज भेलै ने। जै हिसाब से तोरा समस्या छौ बता रहल छै तू, हमरा नहि लागैया जे तू 5 साल और जीबे कि नहि जीबे, कोनो ठीक नहि छौ तोर, कखन छै नहि छै। हम तऽ डॉक्टर साहब पहिने कहने रही अहाँके कि अहाँके हमरा बुते इलाज नहि हैत, ताहि दुआरे मैडम हमर इलाज करऽ दियौन मैडम के, हम ठीक भऽ जायब। तोरा चक्कर में हम मेंटल हॉस्पिटल, हम मेंटल भऽ जायब सार के। एगो काज कर, चल एतऽ से निकल, बहुत लोग सब लाइन में लागल छै, सबके इलाज करबाक छै, तू निकल आब एतऽ से, चल निकल। लेकिन हमर इलाज कहाँ भेल नीक सँ? इलाज तऽ कऽ दिअ यार। तोहर बीमारी सब ला इलाज छौ यार, एकर कोनो इलाज नहि छै। एकटा चीज से हमर सब बीमारी जे छै से दूर भऽ जायत। कथी सँ? हमरा ओहि स्टाफ से बियाह करा दिअ ने, पीरा कपड़ा वाली जे स्टाफ अछि हुनके से बियाह करा देने दिअ ने यार, हमर सब दुख दर्द जे छै से दूर भऽ जायत सर, प्लीज सर प्लीज। बजर खसूबे, मुहे में सिरिंज घोप के मारि देबो कोयला सनक मुंह वाला करिया ने तन। आब अतऽ तोहर जान के खतरा छौ, ऐसे पहिने कि हमर स्टाफ सहित हम सब आदमी आपा खो दिए आ तोहर मर्डर भऽ जाओ, वहीठुमा पोस्टमार्टम भऽ जाओ। जल्दी से निकलि जो अतऽ से, जल्दी से निकलि जो, उगना कैब बुक कर आ निकल अतऽ से, चल निकल जल्दी चल, उगना कैब बुक कऽ के निकल।